बाद जे छै से बढ़िआँसँ नीप पोति लेबै आ नीप पोति लेबै किया तऽ चौड़चन पाबनि छै तऽ पाबनि हेतै ने तऽ सुन्दर लागै छै नीपल पोतल आङ्गन घर रहै छै तऽ ओहिके दुआरे हम सब बहार सोहार लै छियै चिकन सब तकर बाद नीप पोति लेबै तऽ एतेक सुन्दर लगतै एतेक सुन्दर लगतै हमर आङ्गना घर देखैमे तऽ कहतै आदमियो देखतै कहतै हँ बड़ी सुन्दर आङ्गना घर छै एहिके बाद पूरी पकवान पकबे करतै सामान एबे करतै एहिके बाद हम पाबनि कऽ लेबै बहुत दाइ हँ बाबू गोर लागै छै बाबू नीके रह नीके रह केना केना आयल हँ तू अखनी बेगर फोन फोन केने चलि एलह हमरा कोनो पता नहि लगलै पाबनि नहि छै पाबनि तऽ छै तऽ बुझलियै हमहूँ ई सब बाहर चौड़चन छै विश्वकर्मा पूजा छै तीर्थी छै तीन गो पाबनि छै हँ से तऽ छै कन बुझलियै आयल बैठ तऽ पानि दै छियै तारे बैठ पाहुन कतऽ गेलो पाहुन नहि छै कन घर पर घर पर नहि छै ना कमरो गेलै घुमै लए घूमय लए नहि गेलै हँ धान कमठौनी करे गेल छ तू कमठौनी सब बाकिए छै अभी हँ कमठौनी बाकिए छै तोरे एलियै हन लै लए हमरा लै लए हँ एतऽ पाबनि नहि ने होइ छौ से तऽ एतऽ हमरा नहि होइ छै पाबनि एतऽ सब खोजै छौ तोरा हमरा खोज छै हँ भौजी सब खोजै छौ भौजी सब हँ सब कुटुम्ब सब आयल छै आ तूहे नहि गेल छी से उदास लागै छै अहाँ बाबू तऽ हम केना चलि जेबै दमाद छितो नहि छौ नहि छै तऽ हम फोन कऽ के कहि देबै ओकरा तोरा डर कथी लागै छौ हम नहि बुझबै हमरा डर नहि लागतै कौन बेगर कहले चलि जेबै गार्जियन ने छै हो गार्जियन छै तऽ गार्जियनके हम समझा देबै तऽ नमहानु अपन आबि जेतै पाबनि दिन प्रसाद खा लेतै अपन आबि जेतै अपन से तऽ छै चलि जेबै लेकिन घर उर तऽ बंद कऽ के जाय घरमे ताला मारि दिहें ककरो बहिना सबके दऽ दिहें चाभी चाभी तऽ हँ ठीके कहलह किया तऽ कपड़ा लत्ता हुनकर घरेमे छै तऽ ताला लॉक कऽ देबै आ चाभी दऽ देबै हुनका हँ हँ बमापुर वाली दीदी हँ आ फोनसँ हम बतिया लेबै अपन अच्छा ठीक छै तऽ सब चीज सैत ने सैत लेने कनि ठीक है कपड़ा लत्ता ठीक छै ठीक छै दाइ कनि जल्दी दै तैयार होइए सामान सब लैके छै पाबनिके आइ मार्केटमे खूब भीड़ हेतै चल बाबू भैया एलियै चल चल दाइ जल्दी चल ठीक छै चल आ बाबू हँ चल घर पर सब ठीक ठाक है ना हँ सब चीज ठीक छै अच्छा ठीक छै तऽ चल दाइ हाँ बाबू ककरो चाभी दऽ दी ने आया दऽ दै छियै चल ना जाउ आगे दऽ दै छियै ना ये बमा पुरवाल दीदी हाँ ये आ लिअ चाभी कनि राखि लिअ आ एथिन हमर घरवला तऽ चाभी दऽ देबै कहाँ जाइ छियै नैहर जाइ छियै कनि नैहरा जाइ हँ छियै एथिन ने तऽ कहि देबै जे कनिया नैहर चलि गेलै चाभी लिअ कपड़ा लत्ता घरेमे छै कनि कहि देबै कनि यहाँ पबनी नहि ने होइए अहाँके नहि नहि तैं कनि लऽ जाइ छियै अच्छा कोई बात नहीं अहाँ चिंता नहीं करू हाँ। दे देब चाभी कहबै बाबू आयल छलखिन हँ चलि अच्छा गेलै ठीक है ठीक। के जाना चलि जाए ठीक है आओ आओ चौड़चन के पथिया लिअ आओ आओ जल्दी आओ देखियौ हमरा दोकान में की सब ने छै अहाँ खीर बनेबै ने खीर बनेबै छौड़ा छै किशमिश छै देखियौ की सब ने छै देखियौ जल्दी आओ लिअ और रुको हाँ भैया लिहा भगिया नहीं लइके छै छिट्टा हमरो तू आबू दुइए गो छिट्टा हमरा लग बचल है जल्दी आओ जल्दी लिअ पथिया दुइए गो बचल छै और किछु लेबाक हुए तऽ जल्दी आओ पथिया सब छ हाँ देख लियौ ने मजबूत है मजबूत है ना हाँ हाँ दै छ केना दै छियै देख दोसर जगह लेबहक ने तऽ 150 रुपैआ हम 125 रुपैआमे दै छी 125 रुपैआ तऽ बड़ सस्ता भऽ गेल हँ। कतऽ बड़ सस्ता भेलै बाँस बिकै छै 150 रुपैआ अच्छा के तू ओना जे पाबनि तिहार के लऽ कऽ तू सब महंगा कऽ दै छ आँय चौरचन पाबनि तिहार महंगा कऽ देल हँ गे बुची महंगा नहि केलियै या बाँसे महंगा भऽ गेलै मालिक एगो बाँस पूछै छै तऽ कहै छै 200 रुपैआ चुप आ फेर हमर मेहनत नहि लगलै बिनलियै या नीक हो ने हौ हँ नीक छै देख लिअ ने देखो देख तऽ मिला जुला के एगो दऽ दे हमरा कतेमे आँय 50 रुपया में देबह 50 रुपैआमे तू देहे जरबै अच्छा छही 75 रुपया में दऽ दे नहि नहि ओतेमे नहि 125 सए कममे नहि हेतौ बड़ हेतौ तऽ 5 रुपैआ कम कऽ दू ओहिसँ 5 नहि रुपया कम कर दे कथी सोना है के से एक एक दाम है तोहर ला 100 रुपया काटा नहि दा हमरा नहि छिट्टा नहि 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 ओहिमे दा नहि ना हो, 100 नहि रुपैआ हेतौ ना कहि देलियौ नहि हेतौ अच्छा ला काटा बड भाव बढ़ि गेल तोहर से ई चौरचन पाबनि के लऽ कऽ चौरचन पाबनि मे दी हमरा सब दिन छिट्टा पथिया बिकाइ छै की ला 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 पैसा पाबनि मे बिकाइ छै चौरचन भेलै छठि भेलै एहिमे नहि बिकाइ छै काट। बात तू करै बात छा करै छै ओते महग कहाँ 20 गो भेल रुपैआ कऽ आओर दैया दहक ने के 20 गो आओर दहक ओ 500 रुपया देलियऽ 500 रुपैआ देलक बाप रे पैरे दुखा गेलै हैं? लेकिन तू एकोटा रुपया कम नहीं कला पथिया में बड़ तू कंजूस था अहाँके सवा सौ पूरी सवा कते सौ कम लऽ मे लेलक। देलियै कनिया कते औगते आयल छलियै बढ़िया दाइ गोर लागै छी भौजी। अच्छा निके रहू निके रहू कि दाइ गे बढ़िया के लिए आबि गेलियै बढ़िया के लिए आबि गेलियै आब दुनू ननद भौजाइ पाबनि तिहार में मिलके करब धरब खाइ पियब रहब नीक हम जकाँ। गेल छलै एकरा बिदागरी कराबै लए अहाँ छिट्टा लऽ किया लेलियै एते बाबूजी गाम घर में आयल छल तऽ कहली लऽ लै छी आँय आ ई जेथिन बाजार खरीदे ला गाम घर में आयल छलै ना ई तऽ महगा देने हैत कनिया 125 में देलकै यौ ए 125 में तऽ दाइ के तऽ हमरा ससुराल में एके सौ में दै हाँ सौ हाँ में कहाँ दै अहाँके छै? ससुराल में मंगनिए दऽ दै है सहिए तऽ कहैया एते मेहनत से एते सुंदर छिट्टा देत अहाँके ससुराल में ऐसे नमहर रहै छै नम्बर रहै छै सही तऽ एखनो लेब तऽ लिअ नहि तऽ दऽ दिअ हाँ, दऽ जाए दिअ लए ए बड़ा बड़ा झनकटा लोग जनकटा रहबै नहि तऽ एते झनकटा ए चलू चलू घर चलू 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 घर चलू बढ़िया के लिए आबि गेल सबेर सकालिए बहुते नीक केली आउ आउ चौरचन के छिट्टा लिअ खीर ले खीर मसाला लिअ छोहरा लिअ किशमिश लिअ कहाँ गेलहुँ ये जल्दी लाउ तऽ एक लोटा पानि मिरचैया वाली ये मिरचैया वाली बुझ लोटा सबके केना रही मरबै घरमे तऽ ताला मारल छै एहि ताला मारि कऽ कतऽ चलि गेलै बुझ ई कहाँ चलि जाइए एखन भी पूछल से नहि जानि आँय घरमे ताला मारि कऽ निकलि गेल यऽ निकलि गेल यऽ ई नहि बुझलक मर्दाबा खेती पर से एतै भुखले प्यासले एतै आ से कतऽ कहाँ चलि गेल बमापुर वाली छी बमापुर वाली हाँ चुनलाल बौआ कहू ना कहलहुँ की भौजी हाँ कनि हमरा कनिया के देखलियै हन अहाँके कनिया हाँ अहाँके कनिया तऽ नहिरा गेलक हँ नहिरा गेलै मरबै ओ कखन नहिरा चलि गेलै ये भोरे गेलक हँ भोरे चलि गेलै अपने मने अहाँ से पूछिए के ना गेल हैत कि अहाँ से है। मर्जी बिना थोड़ी चलि गेल हैत अपने मने ओ गेलै कि हमरा से पूछि के गेलै आँय, हमरा से पूछतै तऽ हम अहाँ लग एबे करितहुँ मतलब आइए। अहाँ से पूछ के नहीं गेलक हँ है हमरा कहाँ पुछलकै देखलियै अखन एलियै तऽ भाइ घरमे ताला मारल छै तऽ हम की हम तऽ अहाँ लग एलियै ओहि दुआरे ओकर बाबू आयल छलैया बाबू आयल बाबू छलै? साथे गेलक हँ ओ भाइ ई मौगी अपने मने जे मन है से करे कन कहने हमरा बदम करता खे पर हाँ जखन ते बाप आबैया तखन ते ई मौगी निकल जाइया निकल जाइया हाँ आइयो आ घर में ताला मारे के कोन जरूरी छलै ओकरा बुझियो बाते बाते बिसरि गेलै कि अहाँके कनिया चाभी दे के गेलक हँ चाभी अहाँके दऽ के गेल हँ हमरे दे के गेलक हँ लिअ चाभी यहाँ राखू चाभी यहाँ राखू हम जहे भेष में छियै उएह भेष में आइ सासुर पहुँचे छी आ सासुर में जाके ससुर के आ सरहोजिन सबके लइए बड़का बेज्जत केलहुँ तकर बाद हमरा ना कहै। बौआ यौ जुगताइए के जाओ अकेला जाओ कुछ करत सास ससुर नहीं की नहीं करब जे करतै से हम फरिया लेबै आब आब जे हेतै से नहीं मारबै कनिया के ने बुझलियै कि सैया नहि? कि दे सैया हैं एकरो बाप के एको रति शरम विचार नहीं आ सोझे आबैया बिदागरी कऽ के लऽ के चलि जाइया जाइ छियै पहिले रास्तेमे मूड बना लेबै मूड बनेलाके बादे मूड बनल रहतै तब देखबै रे की छा कऽ देबै आइ सासुर रे की छा ए? जाइ भौजी कते अहाँके माथामे ढील सोरल छै ये बाप रे पुट पुट मारै छी हम की कहू दाइ अहीँके बाबू पटा देने यऽ हमर बाबू हाँ नहि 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 अहाँके भैया आइए हमर बाबू अहाँ लग केना चलि गेल ए, अहाँके भैया तऽ आब गलती भेल ने। गलती से बजा गेलै यऽ आब हाँ। की आइयो दाइ एगो बात कहू कथी आइए शादी के 3 साल भऽ गेल अखन तक हमरा मामी नहि बनल से किया ये एते जल्दी धर फड़ल छी ना और नहि तऽ कथी लोग 3 साल में तीन गो जन्मा देने रहते कनिया हाँ कनिया हे लिअ बाबूजी खूब ढील हरा लिअ आ पाबनि पर कोनो चाय के नहि यऽ बाबूजी। दाइ तू सएह काम करै छै बाबू बा ढील भौजी के छलै हँ ढीले सुझाइ छौ अखन काम धंधा तऽ होइते रहै है रे बुझल की ओ। काम धंधा होइते रहै है लाबत लाबत धरै छी हम छी काम अथी ओरियाबै लए आ तोरा ढीले लए आनबै लए। और कथी करी तऽ हम इहो दाइ छै ने एलेवे के काम करलक एलेवे के काम सम्हारि देतै आ ढील हेरी तोर एते दिन पर एले भौजी के ढील बड़ छलै कहलकै दाइ कनि हेर हम ही कहलियै कनि कले ढुला ससुर ए कमीना कुत्ता ए कुत्ता आप है कुत्ता तुमने हमारे बहू के बिदागरी करके क्यों लाया यहाँ पे पावन आपको नहीं ना होता था तो पावन हो रहा है अरे पवनी हमरा हो आ ना हो लेकिन आप आनने वाला कौन है कौन कमीना सब कुत्ता हरामजादा चीर देंगे फाड़ देंगे हम्म कदिया के लग दारू पी के एले कते गन्हा रहल के माय के माय के ना ढेक रही के गाय बर्बाद कर देंगे, तहस नहस कर देंगे। ज्यादा दारू पी के आए हैं। हाँ, तुमसे हम बात नहीं करना चाहते। बाप रे बाप। सासुर पी खा कऽ आँय? चुप चुप आप आप क्या बचिएगा सरोजनी जी? हाँ? हम किया ने बज गया ई कथी का कहलिए ई कह मैं ने समझा कपड़ा दी लगा जाए, देखा मकान के के। दिया के दिया लुंगी आ गंजी पहन क कह मैं गई मैं गई की कहत गांव घर के लोग देखना होता भाई रास्ता में देते। क्या समझ लिया है, हाँ? चार बेर तो हमरा अपने बाजू। अरे हमरा बहू के पिटाई करके कौन है लाने वाला आप सब? बाबूजी कौन है, हाँ? बाबूजी लड़खिन कैला ये मग गए। ए, फिर मारे छे। ए, और गद गदा देंगे तुम घर में ताला मार के। लज्जा है गदया गदया बुझता के ना सासुर में झगड़ा करे है आय अपन को ती ती पड़ती था कि नहीं हां। हाथ लोल लिपस्टिक लगा लेते हैं। आय अच्छा ये कमर पूछबो नहीं करता है। बीकानेर में बैगन कुरियानी में लगा है, हैं? आप क्या बचिएगा? तो से पूछता है पूछे छियै पूछे छियै अहाँ हमरा। अरे हमको कहिए मिस कॉल मारी हम आएंगे पूछने के लिए। हे नहीं पूछ। हाँ, मने, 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 हैं? मने, छोड़िए मने। क्या समझ गया है, हैं? और आपका इज्जत कर रहे हैं तो बुझा रहा है चल रहा जा रहा है कपाट। बाप बाप के अलवा इज्जत नन्हान भगे इज्जत कर रहे था। बंस कुल्हर कहाँ के बंस कुल्हर तो आप है। बाप हम हैं हम गदया गदया हाय सीधे खसा देंगे कच्चे। सोने लगा देंगे लगा देंगे। आप पीने हैं तो आप तुम हमारे बहू को उल्टा ले पिटाई करा के लाया उल्टा ले चलिएगा का है पिटाई चलिएगा। हैं? हाँ? बाप के समझा लो बाप के समझाओ मुझे। हां पहले समझ जाओ हां बुझली रे और लगे ना पिटाई जी गया कल पिटाई लिया था हां। बाप सब यहाँ के कुत्ता कमीना है मेरा साथी के। मुंह से भर के बात करू। सब कमीना है। ई भले आदमी छै सबको रीति रीति फाड़ देंगे चेहरा जका। कथी कपड़ा है से हम फाड़ देबै हां है फाट आइयो अंत नाटक कहां करे कैला छियै कैला पीखा कहलियै है डाक से है डाक आ नशा जे नहीं उतरे तो पैर बाल्टी के पानी सीधे तो मन है बैठा थे और पिया के ओकरा पी दू। भारत थकुच दियो चार की होने के सन जाए देथुन बाबू 4 लाठी देथुन ना हां समझा दी ने दाई समझा दी ने देथुन 4 लाठी भारत नहीं भौजी एना नहीं करे नहीं मारे ना हमरा एके गो सैं छै दर दुनिया में अहाँ मारै छी तऽ। अहाँ तऽ और एक नंबर के छियै तऽ केकरा 10 गो सिया रहै है कहाँ एकरा एके गो सिया है के आ ओ हमरा प्यार देख छियै पी के पागल बनल छै। एके गो सैं सिया के की कहियै बहुत तेहने है बहुत तेहने है के हमरा अहाँके बात डार्लिंग और मेरे सोन प्यारी घर में जाओ जब डार्लिंग कर होत करो घर में जाओ जाओ ना सब घर में ससुर है सब यहाँ तुम्हारा बाप कुत्ता तुम्हारा भुजा कुटिया घर जाइए सबको हम उठो चीर ना, देंगे। ई नासा पर कथी लगा देना छै? एना नहीं बुझते एना नहीं बुझते नहीं ओना घिसिया के बात है। प्यारी मेरे सोन प्यारी हे साइकिल लगा लू रहो घर पे साइकिल लगा डार्लिंग डिरिया जे के मैं खुला सांझ के हर सुनाउली लगा हट सुना अपन घरे में बंद रहते के दैया के दैया हम कहो भेल गा बुझता सासुर में घिनावे है के हां ये ना ना पाहुन पर के देखने छलिए के दैया के दैया बुझी तो सब्सक्राइबर बाबू अपने सब ये ना ना पाहुन पर के देखने होबे यहाँ आओ हैं अगर बिदागरी करवा के लाइबे लल के त कौन जरूरी छलैया पीखा के आबि के ससुरारी में हल्ला करे के एना करे के चाहिए। अगर नहीं जाय रहल जाय छलै अकेले त अबितै अपनो आ पाबनि में रहितै अतै सासुर में 4 दिना तकर बाद जइतै आ से आबि के हल्ला बसात करे है के ई नीक वाला बात भेलै। ताहि दुआरे कहै छी ई जे गलती से केला केला से केला अहाँ सब एहन गलती नहीं करब। कतौ पाहुन परख में जाइ छी त नीक जकाँ रहब आ नीक जकाँ रहब आ पाबनि तिहार में नीक जकाँ धूमधाम से चौरचन पाबनि मनाउ सब कोइ मिलजुलि कऽ।